हमें बताई ना। आह, जेहने गरमायल रहली तेहन ठंडा कनि घरवाली कहि दियौ लड़का कनि जल्दी बजे हमरा हड़बड़ छै। जाओ जाओ, जल्दी करू जल्दी। भए गेलै। लिया मंगबियो लड़का कोनो। जब घरवाली के बेर कहियो लड़का जल्दी पठा दे। केना छै काका, आयल रहत लड़का सबके देखल तऽ केना की रहतै? लड़का कहलकै बाहर गेल छै पढ़ै लए, कोनो काम से गेल रहै बाहर, कहलकै 2 दिनके बाद एतै। लेकिन ओकर सम्पत्ति जे देखलियै, घर दुआर, पोखरि झाँकड़, गाछी वृक्ष, एकदम मन तऽ गदगद भए गेलै। एहिमे नहि ने कोनो? एहिमे कोनो नहि छै। बेटी जे पहिले देखी लड़का आयल छै तऽ मंगाबू। बेटी कहियो दुखी नहि रहतौ। नहि, ठीके बात छै, सबके वएह विचार हेतै। हो घरवाली, कनि जल्दी करऽ। किछो पूछबो करते रहा। कुछ तो नीक से कह। पूछतो तऽ इंग्लिशे में हम धड़काबऽ लगबो। नीक हँ से कह, चल ना। नमस्कार। एहिठिना रह ने तू रे। काका। हाँ। पूछऽ एक बेर। आ हम बूढ़ भए गेलियै, तोरे आरके पूछै जाइ जा। हम बात तऽ ठीके कहलक। की नाम भेलौ? हमर नाम छै रामलाल कारपेंटर। आवाज तऽ नहि नहि, आवाज दोतिए तो किए। आँय? दोतिए तो किए। अखनिये तू बुझि जा। बाप के नाम? बाप के नाम छियै, सुनै छियै? हाँ। श्यामलाल कारपेंटर। बापो कारपेंटर आ बेटो? जाति का जाति नहीं कहता, बकलेल के। कारपेंटर जाइत छी। छै ना। ए, हम तऽ कनि काम करे वाला। केहन आदमी सब छै रे, किछो नहि बुझै छी। कतेक पढ़ल छियै? राज विराज पढ़लिए, सप्तरी पढ़लिए, सिरहा पढ़लिए, जनकपुर पढ़लिए, विराटनगर में 3 साल पढ़लिए और कतऽ पढ़ने रहिए अपना रे? बैंगलोर। बैंगलोर गेलिए ने पढ़ेला। हाँ। ओतऽसँ सर्टिफिकेट दए देलकै ने अपना रे, दए देलकै। देला अहाँ का पूछै छी ओकरा। संग क्लास फ्रेंड छी। एगो राखै छलै इएह सबटा कागज। हाँ, पूछे वाला केहन बकलेल छै रे। कनि अहाँ कमे तऽ जोर से बाजू, हमरा बहेर नहि छियै। बोलिए ना छै। ए, अच्छा अच्छा अच्छा। अरे, केना बुझै छी? हमरा तऽ ऊँचा सुनै। बाजबे करै छै ना, आवाजे नहि, आवाजे नहि। गड़बड़ बुझै छी। ए बाप रे, गड़बड़ बुझाइ जा। नहि, हमरा सब अपना बात करै छियै। नहीं, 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 बुझू की की कहै छै रे। अपना हम गप करै, सब छोड़ि दे। अच्छा, मामा तऽ लड़का के नहि आयल छै? नहि आयल छै। मामा गामे मे छै हमर। नहि, ओ लड़की के मामा। ए, लड़की के मामा नहि आयल। लड़की के मामा नहि आयल छै। केहन आदमी, बकलेल आदमी सब छै रे। दे नीक से। लड़का बड़ी नीक छै ने? छै नीक। लड़की के मामा नहि आयल छै देखै लए, तऽ मामा के पठा देबै तऽ फाइनल कए देतै। हाँ, फाइनल कए देतै। आँय? जा, बड़ नीक छौ। नीक नहि छै तऽ बेजार छै। आर इहे लड़का अपने कतऽ नीक भेट कहबै तब भेलै कि जे एलै देखै लए से कहतै नीक तब भेलै? लड़की के मामा देखेलियै तऽ फाइनल हेतै। अरे, गोड़ा लगबै रे। लागि गेल, लागि गेल। अखन केना गोड़ लागतै? हाँ, भाजी हो। फाइनल मे। रे, लड़का पैसे ने छै भरि बुझली यही। की गप करै छी अहाँ सब? ई चप्पल ककर छियै? हमर। हमरा टांग में चप्पल नहि छै, एना करू ने। हाँ। एके गोड़ा के गोड़ लागै छी, चप्पल गोड़ लगा मे दए दिअ। भेलै, की करबै, दए दे। ऐसे नीक चप्पल देबै, बियाह फाइनल भए जेतै। आब भइए गेलै मन तऽ की करबी? तब बाजार जाय लए नहि छै हो, हमर चप्पल टूटि गेल, लागि लेबो गोड़। आ कहि देलकै, की करबी कह? दए दे, दए दे। एकटा चप्पलो ने देल जाइए। ओहिना लए लिअ तऽ कथी लए गोड़ लगल? लागि लै छी। हाँ, नीचे। चल ना, जा किछु एकटा चप्पले भेला। बैठ बैठ। लड़का पसंद भेल, घर के गार्जियन सब याद छियै। ओहो नमस्कार। नमस्कार। अपने लड़का के के? हम लड़का के माय छियै। अच्छा न my छियै। लड़का बड़ी सुंदर छै। अहाँ सबके पसंद भेल लड़का? एको रोटी काटे वाला नहि छै। हँ, एके बेर तऽ सब चीज फाइनल नहि होइ छै। नहि होइ छै। नहि रहलै, हमरा सबके सब आयल छियै लड़की पक्षसँ। लड़कीके मामा कनि बाहर गेल रहै, ओ नहि आयल छै। हँ, हमरा सबके एकदम पसन्द छै पूरे हर चीज। एकटा एहन सम्पत्ति दुनियादारी कोनो ठाम नहि भेटलैए, बहुत ठाम गेलियै। तऽ हमरा लड़कीके मामा काल्हिसँ परसू तकमे एहिठाम आयत आ ओकरो पसी भइए जेतै आ तब अपना दिन तीन की केना करल जेतै से फाइनल कए लेबै, हेतै? एना सुनू ने। हँ। तऽ सब बात फाइनल कए लिअ, मामा एतऽ तऽ देखैये टा लए ने रहतै। हमरो तऽ फाइनले भेलै ने बुझलियै बात। आ एक चार के मालिक तऽ मामो होइ छै ने। होइ छै की? सलाह तऽ लिअ पड़लै। लिअ पड़लै। एकेटा बेटा यऽ हमरा अहूँके, एकटा एकेटा बेटी बेटा हमरो अछि। नहि? अहूँके एकेटा बेटी? हँ। ताहि दुआरे कथी कैला अभ्यास करत, हमरो सबके पसिन छै। हँ, हमरा कनि हड़बड़ छै। हँ, सब आइ काल्हि लोकके छुट्टी छै, रहतै एगो घंटा। कहिया लोकके जिंदगी भरि छुट्टी रहै हँ छै? सब पानि तानि पीलियै, सब चीज भेलै। हँ, आ हमरा सबके 2 दिन भीतरमे लड़का लड़की मामा पठेबै। एना सुनू ने। हँ। तऽ सब चीज लेबो देबो वाला बात काइए लिअ ने। एना होइ छै ने, कनि आब एकरे खोट रहि गेलै तऽ नहि भेलै नीक ने। एक चार उएह यदि दए दे पैसा तऽ हल्लुक भए जेतै ने। मम्मी यदि कहै छलै से तऽ ओ बात अहाँ आरके जानबै नहि ने। छै हमरो भीतरिया बात छै सब। हँ, हेतै, अपने जाउ, हमरो कनि हड़बड़ छै, हमरो काम हमर जायब। लड़का पसन्द भए गेल ने सबके? काटे वाला नहि छै। लड़का की कोनो हमर दब छै? नहि नहि नहि। कोनो चीजमे की हम कम छै? आ एहन कते दूरा गेलियै, कतौ नहि भेटल लड़का। भेटबो नहि अते करत। सम्पत्ति दुनियादारी पोखरा पाटन बोलियो बेचन सब चीज हमरा लड़का के एकदम ठीक छै। हँ, हेतै। ले। नमस्कार। नमस्कार। ले जाइ छी तऽ पठा देबै ओकरा मामा के। हेतै। ले चल। हेतै हेतै हेतै। भैया। की करबै? भाई, एकरे 5 लाख देबी, एकरे 5 लाख। भाई, नहि करे के छै एकरा बियाह के, चल। मुँह पर दुसबी कनि। हँ, नहि नहि, ओ नहि है नीक हेतै। हाथ लगा देबी। हँ। बियाहमे तऽ एना होइ छै। हँ। हूँ। चल की चल। करबै? चलू। काका चलो, ओ काका के हरान के लिए मंगनी में। दूरा लाइफ जे छै से की केलक? चलो चलो चलो।